ई मधुबनी में स्थित संकट मोचन के मंदिर छै। एते अहाँ के बगल में बाबू साहेब के डोहरी सेहो छै। नमस्कार, प्रणाम मिथिला, की हाल चाल छै? उम्मीद करै छी सब गोटा स्वस्थ एवं मस्त है। हम अखन आयल छी संकट मोचन मंदिर जे मधुबनी में अछि, संकट मोचन कॉलोनी में आइ छनि बजरंग बली के मंदिर में अष्टजाम। हर साल सावन में अष्टजाम ही होइए। तऽ बाकी अहाँ चलू आगाँ देखबै छी अहाँके बजरंग बली। एहि मन्दिरके स्थापनाके बात करी तऽ जे पुजारी छथि ओ हमर चचे छथि, तऽ ई कहला ई तऽ एग्जैक्ट डेट नहि पता चलल, लेकिन लगभग 250 से 300 वर्ष या ओहिसँ ज्यादो भऽ सकै छै पहिले बाबू जगदीश नंदन सिंहके पिता कीर्ति स्वर्गीय कीर्ति सिंहके पत्नीके द्वारा ई मन्दिरके स्थापना कयल गेल छै। ई मन्दिर अहाँके मधुबनीमे अछि, संकट मोचन कॉलोनी बनल छै। मन्दिरेके नामसँ, संकट मोचनके नामसँ फेमस मन्दिर है। तऽ अहाँके शनि आओर मंगलके बहुत संख्यामे बजरंग बलीके भक्त पहुँचै छै, श्री रामके भक्त पहुँचै छै। एतऽ अखन अष्टजाम भऽ रहल है। हमहूँ सब आयल छी, किया तऽ कहबे केलहुँ हँ जे चाचा एतऽ पूजा करै छथिन। ई भंडाराके तैयारी चलि रहल छै। तऽ हिनका संकट मोचनके दरबारमे जे भक्त आबै छथि ओ खाली हाथ नहि जाइ छथि, किया तऽ कलयुगके सबसँ पैघ देवता हिनका मानल जाइ छनि संकट मोचन, मतलब बजरंग बलीके। आओर रामके भक्त तऽ पूरा दुनिया संसारमे सब ठाम छै, तऽ एतऽ सब पहुँचै छथि आओर जे अपन अर्जी होइ छनि से बजरंग बलीके कहै छथिन आओर हुनकर जे महिमा छनि से पूरा करै छथिन बजरंग बली सबके एकदम। तैँ एतऽ भक्तके भारी भीड़ रहै छै। अहूँ सब नहि आयल छी तऽ एक बेर जरूर आउ एहि मन्दिरमे। आओर इम्हर खेनाइ पिनाइ मतलब भण्डारा टाइप पर चलि रहलै, बैसा कऽ खुआयल जा रहल छै। तऽ लेकिन भण्डारा छै, अष्टजाम भऽ रहल छै, उएह पर ओहिके शुभ अवसर पर भण्डारा करायल जाइ छै। हमहूँ पहुँचलहुँ हँ भण्डारामे। आब की कहै छै, हमहूँ अपन बैसैके कतहु व्यवस्था देख रहल छियै। देखियौ भण्डारामे ई सब चीज छै। भण्डारा के सेहो व्यवस्था छै। आओर हमहूँ सब खाइते छलहुँ कि इन्द्रदेव धऽ कऽ एकदम करकरा देलखिन पानि, एकदम बारिशके एकदम बौछार कऽ देलखिन। बहुत भेल बारिश, बहुत तेज। हम आओर ओहिके बाद फेर बजरंग बलीके आरतीमे भाग लेलहुँ। बजरंग बलीके आरती हुअ लगलै, आरतीमे भाग लेलहुँ। आरतीमे भाग लेनाइ बहुत सौभाग्यके बात, बहुत पुण्यके कार्य छै। भाइजी छथि, शंख बजा रहल छथि, एकदम देखै छी शंखके आवाज। बहुत बढ़िआँ, जय बजरंग। और ई विसर्जन दिन के सेहो भंडारा छै, देख लियौ। चलू मिलै छै अगिला वीडियो में, तब तक जय मिथिला।